खूबे। ये बौआ एना मूड़ी के किया झाटै छी अहाँ? ये बाजू ना, एकटा गप कहू, सुनू ना, अहाँके बियाह होत, अहाँके नीक कनिया भेटत, आ हे एतऽ हम भाव छी आ सासुरमे एगो सरोजनी भेटत अहाँके, हमरो से ज्यादा नोचऽ वाली। सुनू ना, कनि हँसियौ ना। बाप रे, बियाह दान रहै छी तऽ लोकके मनमे एते बड़ बड़ लड्डू फूटैत रहै छै। अहाँ केहन छी लड़का? हँ, जकरा बियाह दान आज आइ बियाह दान छी आ लगै छै जेना कते बड़के विपद पड़ि गेली अहाँके। लाबू हाथ लाबू। बाए अहाँके साइड सब जे मजाक करत, जीजाजी जीजाजी। ये भौजी। हाँ, हम कहलू की की से हमरा बियाह जे होय है। हाँ, कोन छौरी से होय बियाह, हमरा कहू पहिले। बा छौरी नहीं कहै छै, आब ओकरा से अहाँके बियाह भऽ जायत, वहाँके कनिया हैत। नहीं भौजी, हमरा पहिले कहू हमरा कोन छौरी से बियाह होय, ककर बेटी, हमरा कहू अहाँ। ये महींस आ बकरी चराबऽ के छी ओकरा से? हाँ नहीं, ककर बेटी छी या ककर बहिन छी? ना, अहाँ हमरा बताउ पहिले, तकर बाद हम बियाह करब। ये लड़की नीके हेतै। भैया बाबूजी सब कोइ देखऽ गेल रहथिन ना, तऽ कहलखिन लड़की बड़ नीक छै, हीरोइने जकाँ छी, चुनालाल के नसीब ठीक छै। नहीं, हमरा नहीं, पहिले हम देखबै ओकरा। अपना घरमे हम जहिया से एलहुँ हँ, अहाँके भैयो नहीं हमरा देखलक नीक से शादी से पहिने। नहीं भौजी, पहिले हम ओकरा देखबै आ तकर बाद बातचीत करबै। एतबे नहीं, तब हम बियाह सुनै छियै करब। कि अपना कुल खानदान में बियाह से पहिने लड़की के नहीं देखै छै लोग। नहीं, उएह तऽ हम चाहै छियै, पहिले हम अपन बियाह करबै तऽ हम पहिले देखबै ना। हाँ, पहिने अहीं देखबै। सुनू ना, अहाँके बियाह दान भऽ जायत तऽ अहाँ नहीं देखबै तऽ की हम थोड़ी देखऽ जेबै कि ये लड्डू फूटैया। बौआ चुनालाल, अहाँके झुनझुना तेहन बाजत सासुर में कि देखब। भौजी, हम की पूछै छी अहाँ से, पहिले हमरा बात के जवाब दिअ। की? ओहि छौरी से हमरा भेंट कराओ, बजाओ ओकरा। हम सुनू ना, एहन नहि भऽ सकै छै। शादी से पहिने अहाँ ककरो बेटी के ककरो बहिन के केना देखबै यौ? देखबै, गप सराका करबै, केहन है बात विचार, तब हम बियाह करब। भैया बाबूजी देख के अयला ना तऽ नीके हेतै ना, रह दियौ। बा हमर हमर फेर भौजी, हम देखियौ हम अपने ब्लड प्रेशर के आइ छी, फेर हमर मूड घसकत तऽ हम की से की कऽ देब घर में। हमरा पर किया तमसाइ छी? हम तऽ नीके कहै छी। अहाँ की नीक कहब? अहाँ की जाने गेली, हमरा असगर न घरमे मन नहीं लगैत रहैया। हमहूँ चाहै छी कि चुनालाल हमर देवरके बियाह भऽ जाय नीक जकाँ खूब धूमधाम से, तकरा बाद हमर एगो दियादनी आबे, हम दुनू दियादनी घरमे रही। की के नहीं? नहीं, हमरा जे कहै छी जतबे बात कहै छी ओतबे बात करू, नहीं तऽ हम घरमे पूरा तांडव मचा देब। ये बौआ एना नहीं करियौ ना, आइ बियाह छी, आइ आइ के दिनमे तऽ एना नहीं करियौ अहाँ। हम कहै छी ना, हम नहीं करब बियाह तऽ नहीं करब, पहिले हमरा ओहि छोरी से भेंट कराओ। हे भगवान, बुझाइ छै ई बोमला हमरा से नहीं सुधरऽ वाला छै। नहीं तऽ हम देखा दै छी अखन के हम घर। सुनू ना, सुनू ना। हाँ, हमरा नहीं चाही। अच्छा एतऽ बैसू ना, हम अबै छी बाबूके बजेने। बाबूके की बजेबै? एतऽ बैसू बैसू, हम अबै छी। एको आदमी के जे है नाम नहीं छूटे के चाही, बुझलियै? ठीक है, ठीक। हाँ, चोट्टा कुमार पान वाला के नाम लिखू, बुझलियै? हाँ, लिख दै छै। किया कि ओकरा बापे दादा से हमरा नौता पेहनी चलै है। चोट्टा कुमार पान वाला लिखा गेलै, चोट्टा कुमार पान वाला। आरो कोइ छै? दोसर लिखू रामपत हरामी, ओकरा नाच प्रोग्राम में हम गेल रहियै, बुझली? तहिया से भाव प्रेम दुनू आदमी के बैसल है। ओहो, ओकरा नाम जरूर लिखू। लिख देलियै। यह बेटा के बियाह में जे है हम चाहे छी धूमधाम से कराम कराम होय गाँव में। लिख ली? हाँ, लिख देले रामपत हरामी। रामपत हरामी। हाँ, ओहिके बाद जे है भूसुक बाबा, भूसुक बाबा, भूसुक बाबा लिख देलियै। भूसुक बाबा, हाँ ठीक। बंठा काका लिखा, सब रहते बनाती में एकदम बोलेरो में ठुस का जे है। बंठा काका लिखा गेलै। आरो छै? के जे है बोलेरो में एकदम करबै, बुझलियै कि नहीं? सारू भाई बोलेरो नहीं भेलै, ट्रैक्टर है अपना पास। अरे बाप रे, अपना सबके लेल तऽ वएह ने बोलेरो स्कॉर्पियो भेलै, ट्रैक्टर में अपना सब ने बियाह शादी करे ला गेलियै यौ। आ ई रमपत हरामी सेहो हेतै? इहो हेतै, बुझलियै कि नहीं? ओकरा लेल तऽ स्पेशल गाड़ी चाही ने। ए बता छी अहाँ, ए ट्रैक्टर में बैठते रमपत हरामी बीच में, आ से बात छै, गमछा बिछा कऽ आ साड़ी का कार्टून सब ओरियलियै, ओरियाल के रखने छियै रे। मिठाइयो सबके कार्टून पैक होतै, सब पर ध्यान रखियौ। कनिकवा जामुन सेहो छै। बजेलु हन अहाँके। देखियौ फोन आबि गेलै। की कहै छी, एकटा काज रहै तब ने। ओ हेलो, रे की बात है रे बंठा? अरे बाप, लाल काका मरि गेलै। बाप रे, केकरो तू कही नहीं बात, नहीं तो हमरा बेटा के जे शादी रुकि जायत। ओकरा की कर, ओहि बुढ़वा के जे पुआर से झाँपि दीही टाल में, बुझली कि नहीं? नहीं तो देखै छी छोटका में बियाह शादी होइ है। सारू भाई ई बात केकरो नहीं पता लगे के। सारू भाई चुप रहू ना अभी। गांव में के मर गेल? दियाद में मर गेलन की? अरे कोई मरलै, बात खत्म करू। हाँ, ओकरा पुआर में झाँपि दियौ। मरनी में शादी नहीं होइ है। चुपके से निकल जाके देखियौ छड़ा कते अभागा है। पिछला बेर जे शादी फिक्स केलियै तऽ लॉकडाउन लागि गेलै, आ एहि बेर देखियौ जे है शादी के टोम टाइम शुरू केलियै तऽ उएह लाल काका मरि गेलै। तऽ शादी में केना जेतै छौड़ा? जेतै ना, ई बात अहें जनै छै कि हम जनै छियै, बुझलियै? अच्छा ठीक है ठीक है, बात के दबा के रखे के है। हम कहलियै हम लाल काका के लाश पुआर के ढेरी में घुसिया ई भर की कहले छथिन? हाँ हाँ, की कहै छथिन कन्या? बाप रे बा, छोटका बउआ अंगना में तांडव केने छथिन। तांडव करै? हमरा से नहीं संभाल रहल छथि। की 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 कहै है? किछो नहीं शौक सिंगार कर दै छथिन, चानन टीका करै छियै सेहो नहीं कर दै। चल अपने समझाबथुन। चल उतर, की मजा सारू भाई जल्दी चलू। छाला घर में तांडव या सारू भाई देखियौ थारो फसली लगे। अरे भौजी आ छोड़ दिया हमरा, हम मरन दिया पहिले। रे सरवा की भेल रे? तोरा फसलिए लगावे के छला त घर के बनेरी में लगैता, ई टाट वाला खरी में फंसा के तू फांसी लगन छ रे। देख लियो भौजी, हमरा तो देख लियो ई कखन चाहे बेटा मर जाए। रे ये बउआ एना किया करै छी अहाँ? आइ के दिन में त एना नहीं करू। तू किया करै छ ई का? तू किया शुरू करियै शादी के दिन है? तू की सोचे छ? हम कहै छियै जे छोरी से हमरा बियाह होय, ओहि छोरी से हमरा पहिले बतियाबै दे। की बतियाबै छोरी से हम? देख लियो सारू भाई ये बउआ एना नहीं बजियौ ना। ई हमरा सबके समय में जे ई बात सब छलै नहीं नहीं, पहिले जे लड़का लड़की बतियेतै रे, जेना हम शादी विवाह केली हमर बाप दादा केलक बिना देखल सुनल, तहिना तोरा हम करबौ। तें तऽ कहै छियै पहिले हमरा देखै दे। आब ओहि जमाना के हम नहीं रखबै। कथी? उ जमाना हम नहीं लेबै आब। गे हम तोर बपहिया छियौ, जे करबौ से तोरा करे पड़तौ। नहीं करबा आब। ए आब हम नहीं करबा। बाबूजी किछ करथुन ना। रे तू की चाहै छ? की चाहै छ तू? की चाहै छी? हां, जे छोरी से हमरा बियाह होय ओहि छोरी से हम बात करबै। रे ओकरा से मिल के तू की करबीही? हम एक हाथ में ल जाके घर में बतियेबै। आई रे बाप, देखियौ कनिया केहन बात करै है। बियाह भेलै नहि, एहि छड़ा सोहाग रात के तैयारी कर रहल हन, अखनी बतियेतै ओकरा से। बाबूजी ई बात जे लड़की वाला के मालूम पड़तै तऽ हिनका कहियो हरदी चूना नहीं लागऽ वाला छी। बाप रे बाप, रे तू बता छ जे बाप दादा फिक्स कऽ दै है सेहा पर अटल रहे पड़े बाल बच्चा के। हम नहीं अटबै आब। तू ई बात कह, आइ धरती पर जे एल हमरा कनिया के कोख में तऽ पूछि के आयल रहे रे, पूछि के आयल रहे? किया पूछ के अइयै? अपना मर्जी से अबै। अपना मर्जी से खून बहा देबौ सीधे। ओ देखियौ फोन आबि गेलै, समधिनी के फोन आबि गेलै। हाँ हाँ समधिनी, की की बात की बात? आइ समधी के गिदर भमहर लेलकै, पानी चढ़ै है। आइ रे बाप, देखी नहि अब भगला ओकरा जे पानी चढ़ाओ बुझली, आ हम जे सवेरे गाड़ी एतऽ से हाँकि देब। चिंता नहीं करू, नहीं कानू खीनू समधिनी, रखू रखू आ रहली। बाबू रे या भऽ गेल। बाबू की किछु विशेष केस नोच देने छै की कनिया समझी गेलै झाड़ा फिरे। हाँ। गाछी में ओ गिरदर तकै छलै झाड़ी में से आ से देखियो ओकरा पिछाड़ी में भमोर लेलकै पानी चढ़ै है समझी के। ये कोना छना ई अभागा पिछला बेर शादी फिक्स करी त लॉकडाउन लागि गेल आ देखियो भोरे भोरे जे उ लाल काका नहीं छलै। हाँ से मर गेलै के my गे बाबू अब केना बियाह हेतै। ओकरा जे पुआर में झाँपि के धो देलियै हन जे बियाह के बाद तो पोल खोलबै। मरनी हनी में बियाह दान नहीं होइ छै बाबूजी। आ देखियो समझी कहलियै जब बियाह में मिलान नीक से मिलान दिलान करबै आ से देखियो ओकरो भीतर काटि लेलकै। जतनो लहास गिर पड़े लेकिन हम एको मिनट ओहि छोरी से गप करबे करबै। बाबूजी हम तऽ कहै छिन कि हिनका छोड़िए देथुन भले कलकत्ता में चॉकलेट बेचै छलखिन ओतही चॉकलेट बेच बेच के दिन गुजारा करथिन। हाँ भौजी महालक्ष्मी अहाँ की बाजब। ए तोरा फोन कऽ के महालक्ष्मी कंपनी से हम रिटायर करा देबौ की बुझै छी रे। कहै छै की दनी तू बेटा के मुंह देखे चाहे छ देखे चाहे छ। हाँ बाबू। हाँ आ देखना तोर बेटा तोरा हाथ से जा रहल हाथ से रे तू हाथ में ठेला कता आ देखत रह तू आ मटिया तेल धार के हम आग नहीं लगा लेलु तो हमरा जे बौआ एना नहीं कर बाप रे बाप। अरे बाप रे बाप रे बाप अरे लावा आप एक रे घर में तो काधी का टांडा के एक तीन के काम है यार हरर बात रे रे बौआ हम तोर मौसा छै हमरो बात मान लेने रे। अच्छा तू अखन हमार नाम साइड के रह रे आग नहीं ना बार दे मेरे लहाई के देता रे बौआ रुक ने रे हम तोर मौसा छै ना तोर काट ले रखा घर में टांडा खड़ा नहीं कर दे नहीं कोन काट रखा तोरा छतिया में हम सोई तरकारी केन छलियो की अब कुछो का भोज कर हमरा चिंता तो चॉकलेट किन देबो 2 रुपया वाला रे नहीं हम चॉकलेट तू साला नहीं खड़ा इमन आबा ना। हां कनिया रे क्या परेशान छ की की कहै छी उ मटिया तेल नहीं उझिलने छी कथी है उझिलने उ छोटकी डोल में पानी राखल छलैया उ पानि उझिल लेलकै ने डोल में पानी छल। हाँ की तू सुनै छ हम कोना झाड़ा फिरने छियै। हाँ ठीक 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 कहलियै कन्या ठीक कहलियै ई मटिया तेल नहीं है ई त आटा सोने वाला पानी छले रखने की ठीक है हैया लगेलियो आब आइ तक बाबू खड़े रहल छै हम आइ लगा बाप के बेटा छाता लगाना रे लगा हमरा तू सिखबै छ रे ए अहिना हम my बाप के ठकै छलियै बचपन में 3 बेर फांसी लगलियै अरनेमा के फोफी में जखने लटकले कि फोफी टूट जाइ छलै। हम किया मारू ई पानी दे पर हमरा की लेना देना है हम मर जाब हम ठरक जाब हम किया मारू सिखबै। हां हमरा की लेना देना है जिंदा रहब त फेर दोसर छोरी से हम बियाह क लेब त किया तू टंटा केले आई शादी विवाह के दिन है सोहर दे मुंह से जैता हंसैत गबैत टंटा हम किया नहीं करिए। हां हमरा एको बेर कहलक से जे फल्ला गांव में तोरा बियाह क देलियो रे सब काज तोरा से पुछियो। देखियो फोन आबि गेलै कनिया के भाई लुच्चा कुमार। हाँ लुच्चा बउआ की बात। अरे बा समधिनी के जे आँख में हरदी छिटै के लागि गेलै। अरे बाप रे ओ त की करै छलै समधिनी हो हरदी फोइ छै त बैठल छलै बुझियौ ई सब करनामा एकरो चलते होइए एकरो चलते। फेर देखियो भौजी कोना कर रहल हमरा हमरा समधिनी के देखियो हरदी छिटै के डिम्मा में लागि गेलै। बाबा लुचा कुमार फुल्लो है समधिनी के डिम्मा। हाँ बहुते बहुते फूलल है ना त एहन करू गरम पानी में नीमक धऽ कऽ आ ओकरा जे है सेकियौ बुझली जब तक बियाह के समय हेतै तब तक ठीक भऽ जेतै बुझली। ठीक है राखू। अच्छा बाबू के पानी चढ़ै छल तऽ की भेलै खत्म भऽ गेलै। अरे बाप रे खत्म भऽ गेलै तऽ ओ पानी ने खत्म भऽ गेलै कल में से 2 लोटा चला कऽ पिया दियौ ऊपर से। हाँ ठीक है राखू हमहूँ सब तैयारी में छी आ रहली हन। ठीक है राखू thank you thank you. आब जे तू घर में ठंडा खाना कर क्या सिखल का सब बात ना बोल ना रे भौजी। हाँ सुनू ना कहू ना बउआ। कहलू की हाँ ओ बाबू जे कहने छलै हॉर्न आनते से हॉर्न कहाँ आनलक अखन तक बाजा। हाँ ये बौआ एते कड़ा लगन छी कि बहुत एहन आदमी छी जकरा शादी में बेर बाजा आ डीजे नहीं बजतै। हाँ तो एहिके मतलब नहीं आनलक? बियाह तो सबके होइ छै, जकरा बाजा बजै छै तकरो, जकरा जकरा बियाह में बाजा नहीं बजतै तकरो बियाह होतै। ताहि ला चिंता क्या करै छी अहाँ? तो हमरा बियाह में बाजा नहीं बजतै? अरे बाजा किया बजतै रे? बाजा किया बजतै? बजतै आब तो हम अरे बाप ये पागल ना सार हो जाओ रे, छोड़ दे आप हमरा, छोड़ दे, छोड़ दे। सुनू ना रे, छोड़ हमरा रे, कथि ला बिगाड़ गेली तू रे? तू कहने छला बाजा आनबो हॉर्न टांगबो दूगो तो आगे आप पाछे रहतो, से कहाँ आइले अखन? हम नहीं चाहे छी कि हमरा बेटा के बियाह सुनसान से होय। गेल छलियै डीजे वाला लग, बुझलियै? दूटा हॉर्न कहलियै, ओ कहलकै कि जे दूगो हॉर्न छलै ना त यूनिट पर जे है कौआ चट्टा कऽ देलकै, ओकर स्पीकर उड़ि गेल है। तो स्पीकर उड़ि गेल है तो ओहिमे से आवाज तो निकले के चाही। आवाज कतऽ से, कतऽ से निकलतै? जब फाटि जेतै आवाज कतऽ से निकलतै? तब आवाज निकलतै नहि। बात करै छै। आ तार जे छलै से चूहा काटि देने है राति राति के, तऽ केना डीजे वाला अयतै? रह दियौ ने बौआ, बिना बाजे के बियाह दान कऽ ले तऽ की भऽ जाय? आ फेर कहलियै जे हॉर्न नहि है तऽ छोड़ू डीजे दियौ ने, तऽ ओ कोनो साटामे गेल रहै, मारिते हन नहि फसलै से एके घुस्सामे स्पीकर के अंदर कऽ देने बक्सा के तरमे, ताहि दुआरे डीजो नहि गठलकै। अब हमरा की कहै छै? अब एक दिनामे कोन बाजा तैयार होतै रे? कब तैयार होतै? बात करै छै कह, जल्दी चल जाओ न बौआ, ओतऽ गाड़ी लागल है। कहुना बियाह भऽ जायत ना, जिंदगी भर बाजा बजबैत रहब। अरे बाजो बजाबै तकरो बियाह होइए, नहीं बजाबै तकरो होइए, सएह ने। बौआ बौआ कथी लए हुचुक हुचुक कऽ कनै छै? आब की भेलौ बौआ? इम्हर की भेल? हमरा हमरा लग बाजू ना। सारो भाई बौआ के की भेलै? से वएह तऽ हमरा समझमे नहीं आ रहल है, कुछो बजै रे। हम तोर मौसा छै, हमरा बोल ना रे। हुचुक हुचुक कऽ कनैए कनिया, हमरा बुझाइए छड़ा फेरो नहीं के आत्महत्या कऽ लै। ई मरऽ के रहितियै तऽ ई आदमी खरहिए में फांसी लगैतियै बाबूजी। आ ओतबे नहि, मटिया तेल के जगह एक बाल्टी पानी उझी लेने छलखिन हँ। ई नहीं मरऽ के कोशिश करथिन। से तऽ आइडिया गलत चुनलकै छड़ा। हाँ तैयो पुछियौ ना, घूमे घूमे जाय आदमी रहै है ना, से आत्महत्या कऽ लेतै। हाँ से तऽ ठीके कहलथिन। बौआ लड़ू देबौ रे, चुप ना बौआ। सुनू ना, हे हम आके बियाह में नाच देब, एम्हर आउ ना। रुक ना रे, तू ना लड़ रे, तू ना लड़ रे, हम बपैया छियौ तोर रे। रे बौआ हम तोर मौसा छियौ रे। कनिया कनिया छड़ा घूमे घूमे गेलै हन, हमरा ई नहि बुझाय कि जाय छड़ा कतौ आत्महत्या कऽ लै। बुझली सारू भाई कुछ सोचू। यौ की कहू, हमहूँ तऽ छी ओएहमे फँसल। कनिया अहाँ सोचियौ केना की होतै से। बाबू सोचै छथि कि अब किछु नहीं करत, चलो तऽ बौआ के पकड़ के आनै छी। सारू भाई अटैक करू बौआ, मरि जायत कहू जाके। या बौआ, या बौआ, बौआ तू कतऽ भागल जाइ छै रे? आत्महत्या नहि तोरा हम करे देबौ रे बौआ, हम तोरा नहि मरे देबौ रे। जिंदा जिंदगी हम आत्महत्या नहीं करे देबौ। एहन की दुख पड़ि गेल अहाँके रे सहोदरा? बाबूजी की अलग जका आई के दिन में कोनै छथ? बाप रे, बियाह दान के दिन में लोग सुबह सुबह करै छै, आ हिन अलग जका कोनै छथ? कनिया ई हमर नाइटा के बेटा हाथ से बेहाथ भऽ रहल हन, आ हम डीजे बजाब। की भेलै से हाथ से बेहाथ भेल जाइ छथिन? देखै छियै आत्महत्या करै लए भागल जा रहल है। पोखरी के पोखरी में पानि नहीं ना है, ई भरल है। हम की जाने गेलियै, हम तऽ घर के पुतोह छी। कुछो होय पूछथुन ना बाबूजी। बौआ तू नहीं कथी ले, कथी ले तू मरे ला चाहै छै? बौआ आइ के दिन में नहीं खानू है ना। वएह ना देखियौ अब ढंगा नहीं कोनै है। की ले बाजू बाजू बाजू, सब पूरा होतै। दोसरा डीजे वाला के कहबै यहाँ तैयार हो। हाँ। तू सुनबा बात हमर। हाँ सुना बाप छिया तोरा। तू सुनबा? हाँ रे सुना ना। तो सुना। की? सुना ना तो। कह ना। नहीं तू सुन ले पहले। तो कह ना पहले। नहीं तोरा हम सुना के आए रहबा। तो कहियो ना तहने नाम से बुझबै। रे सुना ना। पूछे छ तो सुनबै छियो। कह। हमरा झाड़ा लागल है बड़ी काल से। हाँ। झाड़ा फिर के आबै छी। आई रे हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।